सब गोटा देख रहल छी मिथिला माइक। हमर साथ छथि एखन केवटी विधायक मुरारी मुरारी मोहन झा जी। आइ अशोक यादव द्वारा भोज के कार्यक्रम राखल गेल छलै मधुबनी में। हाँ, आइ भोज में एलियै तऽ की केना मोन लागि लागि रहल छै? निश्चित रूप से आइए नहीं, प्रत्येक वर्ष ई आयोजन माननीय सांसद जी के द्वारा, अशोक यादव जी के द्वारा ई आयोजित होइ छै प्रति वर्ष। जे आइयो इहो 2026 नया साल में ई आयोजन भेलै हन और एखने चूँकि चुनाव भेल, संपन्न भेलै हन, बिहार के सारा कार्यकर्ता काफी खुश छै और सब पूरे जिला के सब विधानसभा से तऽ कार्यकर्ता अयले छै, पूरे जिला के लोग एतऽ अबै छथिन जे भारतीय जनता पार्टी एनडीए समर्थक छथिन, सब लोग एतऽ अबै छथिन आ चूड़ा दही के आनंद लै छथि। हाँ, लै छथिन। तऽ सर, एगो छलै जे बिस्फी विधानसभा के लेल की कहऽ चाहै छी? बिस्फी विधानसभा लिए ओकर हमरा आरके कष्ट है, दुख है, मगर आबऽ वाला समय में हमर प्रयास में छियै जे हरिभूषण ठाकुर बचौल जी के विधान परिषद में कतौ जगह मिले। मिलतनि, जरूर मिलतनि। मिलऽ के चाही, क्योंकि सनातन के रक्षा करऽ लेल एहन एहन नेक्स्ट योगी कहल जाइ छनि हुनका। हाँ, योगी कहल जाइ छनि और सनातन धर्म के रक्षा लेल ओ हमेशा प्रयास केलखिन हन, ओतऽ लड़लखिन हन, सनातन के रक्षा केलखिन हन। जे हमर पार्टी के हाईकमान लग रखबै ई बात के, बात के रखबै। हाँ, रखबै, रखबो के लिए हन आ रखबो करबै, फेर रखबै जे बचौल जी के कतौ एडजस्टमेंट कयल जाय आ नहि तऽ ओ सब देखबे करै छै केना कऽ रहल छै। एतबा दिन चुनाव जीतला भेलै हन आ नंगा नृत्य कऽ रहल छै, तऽ ओकरा पर अंकुश लगबऽ लेल बचौल जी के आगुवन केनाइ बिस्फी में बहुत जरूरी छै, बल्कि पूरे जिला लेल जरूरी छै। मधुबनी के जनता के, केवटी के जनता के मकर संक्रांति के ऊपर पर की अहाँ संदेश देबऽ चाहै छी? हार्दिक सबके शुभकामना। बधाई देलियै हन, सबके हार्दिक शुभकामना दै छियै। सनातन धर्म में एगो ई पाबनि मकर संक्रांति के पाबनि अपना आप में अजूबा पाबनि छै, जे लोग के आपस में दिल से दिल मिलबै के मने एहिमे सब आपस में मिलै छै, जुलै छै, चूड़ा दही खेलक मिलजुल कऽ, एक बड़ा उत्साह में लोग रहै छै। ई छलथि हैं केवटी विधायक मुरारी मोहन झा जी, जे अपना बात रखलथि हैं। अब ओकरा आगाँ शुभ अवसर पर पूरा मधुबनी वासी के हार्दिक शुभकामना और सब साल के भांति एहि बेर भी मकर संक्रांति के शुभ अवसर पर दही चूड़ा लाई तिलकुट के भोज के आयोजन कयल गेल। एहिमे लोकसभा सहित पूरे दरभंगा, मधुबनी और दरभंगा जिला के कार्यकर्ता एहिठाम उपस्थित छथि, भोज खा रहल छथि। एहिठाम से हमसब खरमास के बाद फेर से नया ऊर्जा के साथ संगठन के काम में हमसब लागब। नया एखन जे सरस्वती पूजा आबि रहल छै, तकर के लेल सेहो जनता के की कहऽ चाही? अब सबके शुभकामना। सरस्वती पूजा आयत, फिर होली आयत, शिवरात्रि बीच में आयत, सबके शुभकामना। सब आदमी धूमधाम से मनबे जाय जो अपन संस्कृति के, अपन परंपरा के और आगे बढ़ाओ, मजबूती से आगे बढ़ाओ। के कार्यक्रम हमेशा होबाक चाही। एहि ओहू बहाने की होइ छै कि जनता जनार्दन से मुलाकात होइ छै, विचार के आदान प्रदान करै छै, हुनकर सबके समस्यो के हमसब सुनै छियै, निदान करऽ के सेहो जे छै कोशिश करै छियै और ई तरह के कार्यक्रम लगातार होबाक चाही। जे छै तऽ सांसद साहब के बहुत बहुत धन्यवाद दिअ चाहै छी कि एहन नीक कार्यक्रम के आयोजन केला और एनाहिते जे छै कार्यक्रम आ 19 तारीख के शोध पर्व आबि रहल छै, ओकरो बारे में पूरा मधुबनी जनता के की कहत? देखियौ, आइ अशोक यादव द्वारा आइ जे छलै भोज के कार्यक्रम राखल गेल छलै मकर संक्रांति के उपलक्ष्य में। आइ सर माधव आनंद सर आयल छलथि हेँ, जे अपन भोज के कार्यक्रम की की छै छलै आइ ई मौका पर अहाँ की कहऽ चाहै छी? सबसँ पहिले तऽ अहाँके चैनल के माध्यम से मधुबनी वासी के मकर संक्रांति के ढेर सारी शुभकामना। लोकप्रिय सांसद डॉक्टर अशोक यादव जी आइ चूड़ा दही भोज के आयोजन केला है। बड़ी संख्या में क्षेत्र के लोग जे छै सुबह से आ रहल छथिन। विधानसभा के पूर्व विधायक बचौल जी ठाकुर जी, सर आइ मकर संक्रांति, मकर संक्रांति सनातन संस्कृति में एक महत्वपूर्ण पर्व है और वर्षों से माननीय हुकुमदेव जी के समय से ही हमारे सांसद अभी डॉक्टर अशोक यादव जी हैं, उनके द्वारा ये भोज होता है। इसमें चूड़ा है, दही है, लाई है, तिलकुट है, हम लोग मिलजुल के खाते हैं। पूरा एनडीए परिवार, विचार परिवार और देशवासी, जिलावासी, विधानसभा बिस्फी के लोगों के मंगल कामना, शुभकामना सब व्यक्त करते हैं। सब खुशी से रहे, खूब खुशहाली से देश हमारा आगे बढ़े, इसकी कामना करते हैं। तऽ एखन जे मधुबनी में जे राजनीतिक चल रहल छै, उथल पटल में की लागि रहल छै? कहीं कोई राजनीति नहीं चल रहा है, सब जन बम्बो में है। नीतीश जी और मोदी जी का जोड़ी हिट कर गया और कहीं कुछ नहीं है। जिसको राजनीति करना है करे, हम लोग विकास में विश्वास करते हैं, विकास करेंगे। सर, इस पर देखलियै कांग्रेस में मारि पीट भेलै, तऽ ओहिमे की कहऽ चाही? आदमी ओकर नामो लेनाइ पाप छै। बात छै। हाँ, जाओ। ई छलथि हमरा साथ बिस्फी विधानसभा के पूर्व विधायक बच्चन जी ठाकुर जी। कहलथि जे बहुत बढ़िया से काम भऽ रहल।